तू बुझला कि नहीं बुझला अपना मन से चलबे तो से चरसा फाड़ देबो हम नहीं बाबू एक बात करबे बाबू बा बेटा हमर हैं आ पैछो कर लैया दुश्मन के खून बहा देबै अखने खून हम बाय की भेलौ किया कानै छै तू किया कानै छै अरे नहीं कान की दिक्कत भेलो बाज बेटी बाज अरे कनतै नहीं तऽ की करतै हंसतै हंसतै ई समय हैं ओकरा किस्मत में कन्नाए लिखल है कन्नाइए समय हम काने दुआरे अपना बेटी के विवाह नहीं केलहुँ एहि घर में हम तो खुशी देखे के खातिर अपना बेटी के विवाह केलहुँ एहि घर में ना बाबू खुशी की देबो फोकट के विवाह फोकट के यो चाहिए 500 पाई लगा बेटी के बियाह हम कह दी आय समय अरे सुखले फोकट में घर बर नहीं भेटे सुखले में अरे फोकट में कहाँ कहै छी जे सकर्ता भेलै से तऽ देबे केलहुँ समय अब की चाहै छी की लै लए चाहै छी हमरा शरीर के खून लेब तो हम सक्षम नहीं छियै विवाह से हम ओना के यहाँ कहने रही हैं कि सबटा सामान अहाँ गाड़ी पर लधवा देबै आ तकर बाद जे बेटा पुतोह में साथ याद कर विदा करी भऽ से काज अहाँ केली चले कि सब नीचे ने हम बात के ठेक लेबै ठकलिए कहाँ समझ ठकलिए कहाँ अरे की नहि देलहुँ जे सब सकलहुँ उ जे जुड़ल हमरा से देबे केलहुँ और कथी दियौ आँय, उठा के जे लऽ अहाँ जाओ कहलियै आ ओहिमे अपना हम- बेटियों के तो लऽ जाओ हमें रखब अहाँके बेटी के समझ ई की बात बाजि रहल छी लोक गाँव समाज के आदमी सब सुनते तऽ की कहते कि बेटी के विवाह केलकै आ ससुराल में रहियो नहि देलकै बैला देलकै हाँ तऽ की करिए हाँ हिमताइ हैत हमरा हिमताइ घर में रख लिए घर में आय भिखमंगा के बेटी के घर में रख लिए हम जकर बाप के खाए के औकात नहीं है समय समय अहाँके पैर पकड़ै आ छी ओहो एहि दुआरे अहाँके बेटी शादी केली कि अहाँ कहले कि हम जमीन बेच के अहाँके पैसा हम पूर्ति करब से केली अरे जे भेलै से भेलै आब बातके बिसरि जाउ बिसरि जाउ एते तऽ हम धीरे धीरे सब सामान एकटा के हम दऽ देब अरे कल्ला खिजला से कुछ नहीं हुए वाला है बेटी के हाथ पकड़ू आ जाओ जाओ ओकरा कोनो पोखरी में फंसा देबै नहीं जाओ हम अपना बेटा के फेर दोसर शादी कऽ देबै हम हाँ समझ एहन बात नहि बाजू समझ एहन बात नहि बाजू अरे हम तो अपना बेटी के विवाह के लिए ताकि घर बसे घर उजाड़े ला तोड़ बैग के लिए अरे एखनो शादी करबै ना हमरा बेटा के तऽ 10 लाख रुपया दे 10 लाख रुपया देते हमरा बस करो बाबू बस करो अब हिनका सामने हाथ जोड़ला के कोनो फायदा नहीं नहीं हाथ जोड़े पड़ते नहीं पैर पकड़े पड़ते कुछ नहीं करे पड़ते हिनका सामान चाहिए ना सामान चाहिए हिनका हाँ 20 लाख रुपया चाहिए ना पिकअप में भर का सामान चाहिए दाय चाहे सामान चाहिए इनका हम देबे इनका सामान हम देबे जे जे इनका चाहिए सब सबटा हम देबे सामान चाहिए ना सबटा हम दै छियै दाय ससुर लगता वो ना नहीं करब बाबू इनका सामान हम दै छियै किया के तू चिंता कर छै घबराइ किया छौ सबटा ई दहेज के लोभी छै दहेज के भूखल छै ना ई चाहे छै बेटी बेटा के नोच नोच के खा जाओ इनका सामान दै छी हम चिंता नहीं करो तू दाय की करे छै तू की करे छै पुलिस के फोन करे छियै फोन करे छियै पुलिस के फोन करे है अरे बा ई तऽ थाना तक बात चल जेतै आ हमरा अरेस्ट करे वाला पुलिस लऽ जायत समझी समझी मना करो बेटी के बेटी के मना करियो नहीं नहीं कनिया, करे कनिया, दियो कनिया, एहन बात करे दियो कनिया, एहन बात रे हमर हाथ छोड़ो कनिया आबू जो क्षमा कर दिया क्षमा कर दिया ई बात के पुलिस तक नहीं जा दियो पुलिस तक नहीं जा दियो हिनका दहेज चाही ना हिनका सामान चाही ना नहीं चाही, तऽ नहीं दै चाही। छियनि सबटा दै छियनि नहीं चाहिए हमरा नहीं चाहिए नहीं हाँ, चाहिए हाँ। गरीब आदमी हिनकर पैर पकड़ के कह रहल है हाथ जोड़े हिनका सामने लेकिन हिनका कोई फर्क नहीं पड़े हिनका बस मतलब है तो समझी सामान सा समझी जे बेले से बात के बिसरि जाओ हमरा लोभ खन धीरे धीरे खेने जाइ छल आ ताहि दुआरे यहाँ के प्रेशर दै छली अब जे हम दहेज नहीं चाहिए हमरा दहेज नहीं चाहिए हमरा मात्र पुतोह चाहिए बात बेटा मात्र वाला पुतोह। सब बाबूजी सुन ले तू रखत बेटा वाला सब एक गरीब बाप के बेटी से होते दहेज मांगते त केना के गरीब बाप के बेटी के बियाह होते केना के एकर मतलब उ कुमारे रह जेते नहीं होते गरीब बाप के बेटी के बियाह नहीं होते यहाँ कहतो ना हैं कहतो अरे ना आ इहे बात अगर हमरा जगह आ रहती तऽ आइ की बीतती अहाँके, की बीतती यौ? एना जे अहाँके बेटीके कर देत तऽ अहाँ की करती ओहि कालमे? माफ कऽ दिअ, माफ कऽ दिअ समझी साहब, हमरा माफ कऽ दिअ। हमरो होइए जे गलती भेलै से भेलै। कनिया, आब माफ करू, जे गलती केलहुँ से केलहुँ, आब हमरासँ गलती नहि हेतै। जे भेलै से भेलै, बातके बिसरि जाउ। आब ज्यादा बातके तीरे से समस्याके जे समाधान नहि हेतै। अरे, एके बात पर बिसराब। केस फौजदारी में बात। जते सामान अहाँ फेकलो हन, सब सामान अंदर करू, अंदर करू दुनू बाबू। ओ तऽ चलि जेबे करतै। बौआ, सामान लऽ जाओ, सामान घरमे रख, जा जाओ, वहाँ आराम करू, जाओ, आराम करू। आइ के बाद एना करथिन ने, कान खोल के सुन लेथिन, नहीं तो हमने बकसबे दुनू बाप बेटा के 300 के भीतर कर देबे हम। हाँ हाँ, हमरा से गलती होते तऽ अहाँ जे करब से, जाओ जाओ, आराम जे करू। बात भऽ गेल से भऽ गेल, एहि के बाद एहन बात नहीं करब। ओ नहीं तो दहेज लेने और देने वाले के कानूनन अपराध होता है। सरकार बेर बेर कहे कर दहेज मुक्त बिहार बनाओ, दहेज मुक्त बिहार बनाओ, आ तैयो अहाँ सब दहेज पर एते ने जिक्र करे लगे छै, एते ने जिद करे लगे छै। ओना में गरीब बेटी के विवाह कोना हेतै यौ, कोना हेतै, अहें कहियौ ना। जाओ, भऽ गेलै बात, आब नहि बात के ज्यादा तीरू, भऽ गेलै। जा कनिया, जा घरमे, जा जाओ घरमे, आराम करू। दाय। हाँ बाबू। अब सुखी से रही, कोनो तरह के बात है तऽ हमरा तू बतैह। ठीक है बाबू, बतेबो। बतैह। चलै छी, आओ, खुश रह, गुड लाइफ, खुश रहू लेमा, कोनो तरह के दिक्कत नहि देब हमरा बेटी के। हम जा रहल छी। ठीक छै, जाइ छी समय। नमस्कार। नमस्कार, नमस्कार सब्सक्राइबर बाबू। बाल बाल बचि गेली हम, बाल बाल बचि गेली। देखलियै आँय, दहेज मांगे कारण जे कते बड़का बात आगाँ बढ़ि गेलै। जो हम लड़कीके नहि रोकतियै, कनियाके, तऽ आइ जे है पूरा मामला जे है थानामे चलि जेतै आ पुलिस आके हमरा गिरफ्तार कऽ लेतै। दहेज लेना देना जे है सहीमे जे है कानूनन अपराध है। ताहि दुआरे अपने सब कहै छी कि जे गलती हम केलहुँ हन से गलती अपने सब नहि करब। दहेज लेना देना साफे खत्म कऽ दियौ, बुझलियै कि नहि? आ दहेज मुक्त मिथिला बनाउ, तखने अपने सबके जे है कल्याण हैत।